मोटकी के कहलिए के घास ले लाया अगुआ ले लाया बाप जनन से काम नहीं कर रहे छियै से काम सब हमरा ई मोटकी करबै छै। हम तऽ कहैत रहै छियै गाइए के बेचिए लेबै ने रहतै बाँस ने बजतै बौसली तोड़ने जाइए छाती लीढ़ तोड़ने जाइए तब कहै छै हलुक फलुक बहरिया करना चाही। बाप रे बाप, कतऽ गेल छलै भैया हो? तोरा बाप के हुंडिया पकड़े ला सार भागत ला सकिया हम पिंच मारे ला आबैत रही जा। ए जाओ जीवन पूरा कर जेतै मगे गुलामी करे म। आ तोहर अथी कटतै ना सुख भाग लगे लो पानी, रुकू। तू हमरा नहीं जिया देबी ना? रुकू रुकू रुकू, जिया देबी हमरा? धरो धरो, यहाँ लेट भ गेलै, तनिका भनसा कर लगली। धरो गई मोटकी गई, दे समरे छौ, दे समरे छौ, दे समरे छौ, दे समरे छौ। रुकू ना, ये डर पूछे सब तोड़ के एते हम भारी। ओते काल से ले गेलियै ओते दूर से, हमरा की जोन मिले एकरा बेटा बोझ नहीं समरे छै। खाय बेर में एक कढ़ैया काट के खाइ छी। ओते भारी केना के उठते से कहू ता। अरे गिरे नहीं तब जिया। वो पानी आने से पियो ना। अरे बाप रे बाप, अबे लीड का दाब पछाड़ी के लीड का दाब लीड तोड़ना जाइए। ओते कथी ला उठा काट ले छी घास त कन के काटले रहे छै त उठो देता से। नीचा तली डांड त लीड वह छ। अरे बाप रे बाप, सब क्या जाकर बेच दे वृद्धा भी। कैला ने बेचबे गाय हम? बीच में का तरहाथी दही ने लू ना। ओ बाप, अरे बाप रे बाप, एक तऽ आइ काल्हि के लोग सबके देह में दम नहीं चल ऊ भए गेलैया। हमरा देह में दम है लेकिन। हाँ दम छौ तैं एक बोरा एक बोझ घास में अड़कि जाइ छी। पानि पिया दे। चलू ना। भेल यै देखी ने। ओह हे मालिक भगवान, अगो बाप चल उठा। बनाओ तो नहीं उठती। हम उठाबै छी, उठा नहीं है। कोई देखबो नहीं कर छी ककरो। आबो हमर का उठै छै हमरा? उठा ना। नहीं उठिए। हले हमरे उठा। तो उहे त अहाँके का उठी हमरा? हमरे उठा। गो उठा ना। ओ धरे रुकू ना यही। ए गे भाई ए मत जो मत जो, एकटा घास के बोझ नहीं उठै छै। अरे बच्चा ला ले अरे। हाँ भैया उठ का छाड़ा हो ने, छाड़ा हो ने, उठ ने। कथी ला मारे छौ ओकरा हो? तो कहै छी ने हमरा 7 बजे ले कनी बोझ उठा दे। खड़ा हो, खड़ा हो। 7 बजे कहाँ छौ? हाँ सब दिना धरल कपार पर, बोझ कपार पर लिए पड़ता ना। ले ने उठा ना, बोझ छै हमारा अथी लगै छै तोरे। ले जो लोटा ला लिया। ले छै ना। जा मंगिया हम मरब नहीं सन। हम ओकरा का मुखिया राखै छियै। आइ जाउ ना। तो नाटक करै छियै हम। रुकू यै, आइ लिए हम आइ कला ले लेला कहो। हाँ रक्षाबंधन है बुझलियै। घास धऽ के आ रहल छै, नहा सुना के तैयार भऽ जाउ। कहै हम भाई आबै तऽ राखी बन्हाबऽ लागी अपने घरे अइते बात छै। आइए छै रक्षाबंधन? हाँ। अथी राखी आरू लेने छी, मिठाई आरू लेने छी? नहीं आनने छियै, उहे कीनऽ पड़तै ने। रस्ते में कीन लेबै हे तऽ। हाँ। ले चल। एवरी दाबी साड़ी अगर भौजी नहीं देलको ना, हाँ, तब तोरा पता चलतो। एवरी दाबी हमरो कहिए शर्ट पैंट दे दो। आइए तऽ राखी बनबै हम आ शर्ट पैंट दे तऽ अहीं के तो हमर जमा चेदर नहीं देता। करा देत अहाँके हमरा तऽ हम राखी बनबै तऽ अहाँके बहिन आयत, अहाँके बहिन के दै छी जमा करै छी। आ तोरा संग संग जेबो तऽ हमरा नहीं देता। चलू ने देख ने, कहबै कीन दै लागी एकरो। अरे गाली में रख ले, पकड़। छोड़ू निहुरू निहुरू, रुकू धरा दै छी। अरे बाप रे बाप, गर्मी लग गई मुझे। बैठू। तो बैठ, चला लग होंक गए। बैठ कहाँ करे? अरे बाप, जेठको भैया लेबी राखी? हाँ दुनू भैया ला, जेठको ला छोटको ला। आ लड़ाई जे करने रहे सर तऽ ओ धिया पुता मे केने आब नहि करतै, बुधियार भऽ गेलै। आ राखी कनिका निमन निमन आनि दे, बुझलियै? अभी अभी नहीं है जो नहीं था। जेबै नहि, अपने घरे अबियै मिठदाई। के तो हाँ। हम कथी कहलियै से नहीं तऽ मौसो लऽ लेती, मौस बना देती खाइ ले। तेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा, हो तेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। दिन रात देखे मन एक सपना जब तेरी बारात आएगी अंगना। आ हमर कहाँ पर आते तऽ हमर तऽ बियाह भऽ गेल। हीरे मोती तुझ पे लुटाऊं, चंद तारों से डोली सजाऊंगा, तेरी बहना ये राखी की लाज तेरा भैया निभाएगा। बाप रे, रखा राखी के तिहारे कुछ और तिहार है छै नहीं? हाँ ये। की भेल ई? ओकरा गिर पड़ली, चोट लागि। देखियो, लच्छू मन लाल। बस। चोट। एके छुमा में चेटे मिजा जेतौ। चुप, ऊपर से 2-4 लाख मारि देले तब बोलै छी और आदमी दोसर के घर वाले गिर पड़े तऽ उठा के माया प्रेम। चलू, हमरा गर्मी लगले, नहेबै हम, चलू। चलू, कल चलाबे बिया। हाँ, कपड़ा ले लिया।